हम जतेक तंत्र मंत्र हमर विद्या छै जाइ छी ओकरे हम महा डाइन हम बना देबै। हमर पुतहु नहि बात मानलकै आ तब हम नहि एकरा केलियै तब ओक हसुआ टाँकी वाला सरदवा हमरा कहैत रहै छै बाजिन बाजिन, बच्चा नहि भेलो या 5 साल शादी के हो गेलो, बच्चा नहि भेलो या। ओ टटीबा किया ने डॉक्टर से देखबै छै? ओ टटीबे में खराब हेतै। आइ जे हमरा दोसरा सैं रहतियै तऽ लाइन लागल रहतियै बच्चा के। हमरा से झगड़ा करते, हम तऽ परेशान भऽ। अहाँ काकी, कुबरी काकी? हाँ ये। आबू आबू, गोर लगै छी। हाँ हाँ हाँ, निके निके रह। कहलहुँ कि देखियौ, एगो तऽ अहूँ पुतहुए छियै, लेकिन कते नीक अबिते अबिते हमरा अहाँ गोर लगलियै। एगो जे हमर धछिया पुतहु छै भैबा कटनी, से जानवा लेबा डाही से नहि बात मानत कखनो। हमर जे छै से रोइया ओहि मौगियाके नहि सोहाइ छै, धछियाके बेटीके। अहाँके पुतोहके रुइया नहि, अहाँके पुतोहके अहाँके रुइया सुहाय नहि दैया आ हमर जे छै सरदवा टाटी वाला हमर घर वाला, तकरा बज्जर खसि जाय, ओकरा हमे नहि सोहाबै छियै। जब भी फोन करी, जब भी कुछ करी, सरदवा हमरा गायरे से बात करत, ओ तऽ उ बाजिन बाजिन कहैत रहैया तऽ हमर कलेजा फटैया। चाची, हम की करबै? एहने मौका छै अखन जे छै से घरोवला से तंग भऽ गेलै हन। आब एकरा हम अपन विद्या जे छै तंत्रमे डाइन सिखा दै छी, हमर जोड़ी तऽ कमसँ कम बनि जायत आ तब सएके कहबै खा ले। देख। काकी। कहलहुँ की, एतेक अहाँके घरवला अथी होइए तऽ तेँ ने हम कए दिन, एक दिन हम तऽ जे पेठिया जाइ छलियै दुनू साउस पुतोह, तऽ बात हम अहाँके कहलहुँ रहए ने जे कनिया, हम जे छै से जेना हम छियै, हमर शक्ति तंत्र मंत्र विद्या सीख लिअ। सीख लेबै ने कनिया तऽ घरोवला सर समाज जतेक जे सब अहाँसँ डरत। हमरा बस में रहतै? अहाँके बसमे रहत। तऽ अहाँ हमर कनिया बात किया नहि मानै छी? बात मानू, जे कहै छी से। काकी, केना करि कऽ मानिए? ई सब कहै छै बहुत खराब चीज होइ छै। कहै छै कि डाइन जोगिन बड़ा अथी लंगटे नाचै छै, गाड़ि खोलि कऽ एना ओना पिल्लू तुल्लू फड़ै छै, बुझलियै? हे दूर जाउ। बहुत अथी होइ हे छै। दूर जाउ, ई की कहै छी? आँय हँ, आइ हम जे छै से कहाँ जे छै से कहाँ पिल्लू फड़लै, कहाँ अथी भऽ गेलियै? से तऽ ई की नहि कहै भेलै। छै? आँय, ई तऽ हमरा काकी। ई कुबरी जे छै से देखै छियै, केनिया गो मे केनी गो रहियै ने तऽ जामुन गाछ पर चढ़ै छलियै ने धिया पुता मे, तऽ ओहि पर से गिर गेलियै रहए तऽ ई कुबरी अथी भऽ गेलै। तैं से एना भेलै। हाँ। कहै छै कि गाम घर के मौगी सब कहै छै कि जे ई डाइन सिखलकै तऽ एना कऽ डाँट टेढ़ भऽ नहि नहि गेलै। नहि, धौर, की कहत धोछिया मौगी सब आ की कहत मर्दाबा सब? हमर बात अहाँ मानू, हम जे कहै छी से। अहाँ जे डाइन सीख लेबै कनिया, बस कोइ खर्चा बर्चा नहि छै। फूल बत्ती मोन हैत तऽ लऽ कऽ आयब आ नहि तऽ जे छै से हमरा तऽ अपने अङ्गनामे देखै छियै रङ्ग बिरङ्गके फूल लगेने छियै। पूजा पाठ करै छियै तऽ रङ्ग बिरङ्गके फूल काकी छै। अहाँ तऽ सहिए कहै छी, लेकिन हमरा कुछ समझ में नहीं आबै छै। हम तऽ तंग आबि गेलियै, मन करै छै कि फसरी लटका कऽ हम मरि जाइ। आहा, कनिया, मरि जेबै फसरी लए कऽ तऽ अहाँके की बिगड़त? ओ अपन दोसर बहु कऽ लेतै। आँय, हम बिगड़तै उठा दीवा के की हेतै? बिगड़त सुन, सरदवा के की कनिया, हेतै? मामा के पोता के बिगड़तै तऽ जे छै से अहाँके माय बापके जे बेटी सोन सोनक चलि जेतै, ओकरा की बिगड़तै? सही, आइ हम मरि जेबै तऽ काल्हि बियाह करि लेतै। आ हमरा की पता रहतै, हमरा बाल बच्चा नहि हेतै तऽ हमरा रहतै ओ बियाह करतै। सरदवा, सरदवा के कोनो भरोसा नहि छै। ताहि दुआरे कहलहुँ कनिया कि एना करू ने जे हमरा अङ्गना जे छै से अहाँ आबू। अहाँके अगना? नहा बाप रे लेब। बाप, अहाँके अगना जेबै ने तऽ अहाँके पुतोहु जे छै ने बहुते हमरा ओहि पुतोहु लगै नहि। हमर जे छै से देखै छियै बथानी पर जे छै से गहबर छै तऽ हम ओतहि रहै छियै, ओतहि खाइ पियै छियै, ओतहि सुतै छियै। से तऽ हम चलि जायब। अङ्गनामे अङ्गनामे खाना लऽ लै छियै, दूरा पर आबि कऽ गहबरमे खाइ छियै। हम रहै छियै अङ्गनामे, से दूर जाउ की रहम। हमर धोछिया पुतोहु जे छै से हमर बात ओकरा रोइयाँ हमर सोहाइ छै से। काकी। आँय। अहाँ तऽ महा हक्कनि डाइन छियै। किया ने अपन पुतोहके खा जाइ छियै या अपना बसमे किया ने राखै छियै ओकरा? देखी, ओकरा हम केना खा जइयै? आँय? किया? ओकरा जे खा जेबै तऽ लोक फेर कहतै ओकरा तऽ हम कहै छियै जे जिन्दा रखबै आ धोछियाके तरपा तरपा कऽ जे छै से तब ओकरा हम मारि देबै। अगर जे ओकरा हम मारि देबै तब तऽ खेले खतम हो जेतै। अच्छा, मतलब ओकरा जिंदे में मरैयो लए नहि देबै आ मरतै तऽ मरैयो जिंदे में। हाँ, ने मरऽ देबै ने जिंदा कर दे, हुकुर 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 बीच। हुकुर हुकुर। हाँ, ताहि दुआरे कहलहुँ, हरदम देखने छियै कतौ माथा दुखाइए, पेट दुखाइए, देह दुखाइए, देह अथी होइए, काकी, हरदम डॉक्टर लग जाइत रहै सुन छी। लिअ, ओकर जे एतेटा के बेटा रहै मरि गेलै। कहै छै कि सैटा गाँव वाला सब अहें खा गेलियै ओकरा बेटा के। ई मौके से केना बात कहबै जे सब पोताके सच हम छै। खा गेलियै ई बात हम केना कहब? नहि कनिया, ओ तऽ सबटा जे छै से ऊपर वाला के हाथ में रहै छै। अच्छा, प्राकृतिक के हँ, चीज। डाइन जे रहै छै ने हँ, सब हँ। कुछो कोइ भए जाइ छै गाम घरमे तऽ ओकरे हम जस कैला आबै खैबै छै। हम नहि केकरो खाय आर छै, नहि केकरो मार घाट करै छी, बुझलियै? हम एतबी जे छै से रहै छियै जे बुझियौ जे केकरो कुछो भऽ गेल बेर विपद तऽ कनि अच्छा झाड़ि दै छी। अच्छा, से काम छै। कहलहुँ की हँ। तऽ झाड़ू आर की अथी करू, नहा लेलियै? हँ, नहा लेने छियै, सब कुछ कर तऽ आउ ने हमरा अङ्गना। आइ आइ अहाँके जे छै बड्ड नीको दिन छै, आइ बेराङ्गन छियै। आउ, अहाँके सिखा दै छी। ठीक छै काकी। आ केकरो सुनू, केकरो कहबै नहि। आ एतऽ घरसँ जे निकलम तऽ मुँह कान झाँपि कऽ, कोइ जे टोकत तऽ एको बेर जे छै से उनटि कऽ नहि तकबै, चुपचाप जे छै से एतऽसँ सीधा चलि आयब। अच्छा, ठीक छै काकी, जेना हँ। कहबै तेना हम करबै, ठीक छै? हँ। लेकिन ई शरदबा के ने बच्चा जन्मेबै ने, तब ई शरदबा के छाती के बाती के तोड़बै आ हम। फेर हमरा लगनसँ जे आयब तऽ चुपचाप जे छै से मुँह आर झाँपि कऽ आयब आ जे हम देम से अपन अपना खा लेब आ चुपचाप एतऽ आबि कऽ आ घरमे आबि कऽ जतऽ जे सुतै छियै तही बेड लगन आबि कऽ रुकब। तऽ ठीक छै, हम चलै छी कनिया। ठीक छै, हम आबै छी काकी, हँ, आबै आउ छी। आउ। ठीक छै। ठीक छै। जाउ, आरामसँ जाउ। जल्दी आउ। खनी रंजन, अलाख निरंजन है, अलाख। जल्दी आबै लए जाइ छी हम। अलाख निरंजन। की आबि गेलै गे माय? अलाख निरंजन। बाप रे बाप रे! अलाख काकी कहलकै निरंजन। केकरो से बात विचार नहि करै लए, मुँह ढकि कऽ आबै लए, कतऽ से चलि एलै? अलाख निरंजन बेटी, बुझाइए तू कतौ जा रहल है? हँ, हम काम से जाइ छियै कतौ। जय गुरुदेव, जय गुरुदेव। कहाँ से जाइ छै? हँ। कहाँ से जाइ छै? लेकिन सावधान रहिए। सावधान रहिए। तोरा पर जे छै से कोनो काल मंडराइ छौ। है, ई की बाजै छियै? ई सब नहि बाजू। हम कोनो बढ़िआँ काम के लिए जाइ छियै तऽ काल मर रहल छै? अहाँके कुछो चाही? कथी खातिर एलियै यऽ? खनी रंजन, जय शक्ति। तोरा जे छौ, तोरा माथा के हेब नेने छौ। तू अखन हमर बात नहि बुझबिही, लेकिन मुदा तू विपैत में पड़मे, खूब बड़ पैघ विपैत में पड़मे। हमरा जे छै पहिनहिए से भिखारी, ई की बाजै छियै? अनसन हमरा जाल दियौ, जाउ अहाँ एतऽसँ। पहिनहिए से हमरा ई सुगंध लागि जाइ छै जे एहिठाम की भऽ रहलै है। एहिठाम एहन शक्ति आबि रहल है जे तोरा एते जल्दी एहि जाल से मुक्त नहि कथी शक्ति उक्ति करतौ। भऽ जाय, हमरा कुछ समझ नहि आबै छै। जाउ ने, निकलू ने। हम अहाँके कुछो तऽ चलि चाही? जेबौ। भीख चाही? अरे, हम भिखारी नहि, हम छियै तांत्रिक बाबाजी। हम जे छै से भीख नहि मांगाबै छियै, केवल फाफा अबै छियै। कोन शक्ति कतऽ अबै छै। हम तऽ जाइ छियौ, मुदा तू सावधान रहिए, हमरा बात के ध्यान में रखिए। जे छै से हम अपन गोसाईके सबके अराधि लेलियै, लेकिन अखन तक नहि मिरचैया वाली एलै। गे दाइ, गे दाइ, आँय, अगर जे ओ नहि एतै तऽ हमर तऽ सबटा जे छै से विचारल सबटा पानी फेर जेतै। ओना कऽ कहलियै, लेकिन आबैत काल तऽ ओकरा पीठी हम थपथपा देलियै, ओकर मति जे छै से हम घुमा लेलियै, लेकिन आबि तऽ जाइके चाही। काकी, गोर लगै छी। हँ हँ, नीके रहू, नीके रहू। हँ, आबि गेलहुँ। हँ, आबि गेलियै? हँ। बैठू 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 बैठू। कहलहुँ की हँ। नीके नीके एलियै ने? कोइ रास्तामे टोकबो कैलक? नहि, नीके नीके। आब कनि घुसकि जाउ, आओर घुसकि, हँ, एना हल्का तिरछा भऽ जाउ। हँ, लिअ। एने एने, हँ, ठीक छै, ठीक छै, ठीक छै। कहलहुँ कि जे नहि ने कोइ टोकलक? नहि, कोइ नहि टोकलक। नहि टोकलक तऽ तेनाही अहाँके नहि कोइ टोकलक आ नहि बाजलियै तऽ तेनाही एहिना जे एतऽसँ जइबै तऽ नहि ककरोसँ बाजबै आ नहि उनटि कऽ हमरा ए पीछा अहाँ तकबै। तऽ ठीक छै। कहलहुँ कि जे कोनो मोनमे अहाँके खोटा नहि ने यऽ? नहि नहि। सिखाउ। कोनो कोनो खोटा नहि। अहाँ सिखाबू ने, जेना जेना कहबै तेना तेना करबै। ठीक छै, ठीक छै। लिअ कनिया, पहिले गोर लागू, एतऽ गोर लागू, गोर लागू भगवानके, पूरा मन ध्यानसँ श्रद्धा भावसँ गोर लागू। अहूँ से महा हक्कन डाइन हम बनै लए चाहै छी। अच्छा। हँ। हँ, कहि ले ठीकसँ, आओर बैठू, बैठू ने, ई गिरा कऽ ठीकसँ बैठू ने। हँ, जय माँ कंकाली, जय गुरु, जय माँ कंकाली। ह्रीम क्रीम फट स्वाहा, ह्रीम क्रीम फट स्वाहा, ह्रीम क्रीम फट स्वाहा। जय माँ काली कलकत्ते वाली, तेरे बचन ने जय खाली। जय माँ काली। ई बच्चा अइले हन, ई अहाँके बचिया छै। ई अइले हन अपन तंत्र मंत्र विद्या महा डाइन बनेला। एकरा जे छै से सिद्ध कऽ देबै, सिद्ध कऽ देबै। जय हो। रुक, ले धर धर। कोनो मनमे नहि ने रखै छी भावना? नहि। कोइ दिक्कत नहि ने छौ? नहि, कोनो भावना नहि छै। हमरा बच्चा भऽ जेतै बस भऽ गेलै हमरा ककरोसँ मतलब नहि ह्रीम क्रीम फट स्वाहा ह्रीम क्रीम भट सोहा ले ह्रीम क्रीम फट स्वाहा ह्रीम क्रीम फट सोहा ले ह्रीम क्रीम बोल ह्रीम क्रीम आब रुक दू मंत्र दलियो लेकिन ई मंत्र लास्ट वाला जे छै से तोरा सिद्ध हेतौ एहिके लेल जे छै से रोक ह्रीम क्रीम जय माँ काली कलकत्ते वाला तेरे बचन नहि जाय खाली जाय योगनी आब जे छै से एकरा डाइन जे सिखेला जाइ छै जेनाहि तू हमरा जे छै से हर समय जे छै से रक्षा करै छली जखन जतऽ भेजियौ ततऽ काम पूरा करै छली ओ जे छै से आब एकरो पूरा करही या योगनी या प्रकट हो प्रकट हो या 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 हाँ अयलही आब जे छै से चलि जो एकरा एकरा पर जे छै सवार भऽ जाइ आब जे छै से दऽ रहल छौ नहि जा रहल छौ ई तऽ आब कहि रहल छौ कुछ एकरा जे छै से आब दक्षिणा चाही जब तक एकरा दक्षिणा नहि देबही तब तक जे छै से तोरा जे छै मंत्र सिद्ध नहि हेतौ कथी दक्षिणा चाही काकी तोरा बताबै छौ बताबै छौ एक सात एक सात दोसर सात दोसर सात तेसर सात तेसर सात अगर हम जे छै से अहाँके कहल नहि करू तऽ 80 कोस नरक मे गिरू दही हमरा हाथ मे अगर हम अहाँके कहल नहि करबै तऽ 80 कोस नरक मे जाकऽ गिरबै बस एक बेर और सोच ले सोचि लेने छियै हम। सत कऽ लेली हन हँ। लेकिन वचन के तोरा पालन करऽ पड़तो हमर देखी सारे योगनी सब खड़ा छै सबके सामने में छै अच्छा देखी कंकाली सब देवी देवता सब छौ यहाँ लेकिन सबके सामने में तू जे छै से एकदम फेर पीछा नहीं मुकरिहे अगर पीछा पीछा हम मुकरबही नहि, हम काकी एक बेर कदम उठा लेलियै तऽ हम पीछा नहि ताकबै हाँ अगर पीछा मुड़ि कऽ जे छै से अगर नठलिही जे हम नहि ई काम करबै नहि ई हम जे छै से दक्षिणा देबै नहि ई वचन जे छै से हम अथी करबै तऽ तोरा फेर जे छै से पागल भऽ जेबही नहि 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 हम पागल नहि हेले चाहै छियै तऽ बस योगनी कहि रहल छै बिचला खुट्टा मांगै छौ दही बिचला खुट्टा हाँ जे खुट्टा लैके अथी मांगै छै सब खुट्टा हम देबै फेर एक बेर आओर सोचि ले सोचि लेने छियै काकी बिचला खुट्टा के देबही हँ तऽ ठीक छै बिचला खुट्टा के भेलै से बुझलिही नहि तोहर सैं भेलो से किया चौकलिही नहि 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 कोई बात नहि पूरा जे छै से तोरा एते तखन से देलियो रहै एको रत्ती तोरा जे छै माया कुछो अंदर एलो तोहर मंत्र जे छै से नहि सिद्ध हेतो अच्छा अच्छा तू पागल भऽ जेबही गलती भऽ गेलै माफ कर दियौ हम बिचला देबही? खुट्टा दै लए तैयार छी हम तैयार छी अपन तैयार छी योगनी योगनी आब जे छै से महा डाइन मिरचैया वाली बनि जेतो आब जे छै से एकरा अथी दे ठीक छै ह्रीम क्रीम ह्रीम क्रीम फट जय माँ काली तेरे बचन ने जय खाल जय माँ काली जय जल्दी ले जल्दी ले अचरा ला अचरा ला अचरा ला हाँ ई तू जाकऽ जे छै से तऽ अपना घरवलाके पूरा हँसोति दिहे आ जतऽ सुतै छै ओकरा तकिया तरमे राखि दिहे जय माँ काली जय कलकत्ते वाली जय योगनी फट स्वाहा चल जिया एखन तक तक कतेक ई ललमुनिया महा डाइन अपन जे छै से चेली मुड़ि लेलकै लेकिन आखिरी तऽ एकरा जे छै सएहके हम बलि लेबै योगनी आब तोरा सबके जे छै से कते दिनसँ एक सप्ताहसँ भोजन नहि मिललो रहै आब आरामसँ भरि पेट खइहे।